नेपाल मधेश में टिकटकर सबके खुलासा। जी हाँ, नेपाल मधेश के टिकटकर निभा यादव के बारे में मधेश के ई लड़की सोनम यादव एक बहुत बड़ा खुलासा किया है। मगर इन बातों में क्या सच्चाई है, असली सच्चाई मैं आपको आज बताऊंगा। और भी मधेश के कुछ लड़की टिकटकर सबके बारे में कुछ ऐसा सच्चाई सामने आया है जो आपको ज़रूर देखना चाहिए। मधेश में कुछ लड़की सब है जो टिकटॉक पे अपना धंधा चला रही है और इस बात के बारे में किसी को कानो कान खबर नहीं है। अगला हफ्ता मधेश के टिकटॉक स्टार निभा यादव और सोनम यादव के बीच में एक झगड़ा शुरू हुआ था, जिसके वजह से कौन कैसा है जनता के सामने बहुत कुछ सामने आया है। और इस धंधा में यही नहीं है बल्कि और भी कई सारे मधेश के लड़की शामिल है जो कुछ पैसा के लिए अपने आप को टिकटॉक कॉइन्स में बेच रही है। वीडियो को देखते रहिए, आज सबको पर्दा फाश करने वाला हूँ एक ही वीडियो में। लेकिन आप उम्र में 18 वर्ष से कम है तो इस वीडियो को मत देखना, क्योंकि ये वीडियो बच्चों के लिए बिल्कुल नहीं है। और अगर आप ये वीडियो देख रहे हैं तो कान में एयरफोन लगा ले और वीडियो को अकेले में देखें। वीडियो को लाइक कर दो और चैनल को सब्सक्राइब कर दो। आजकल लोग आपको 10 रुपया देते हैं तो आपसे लोग बहुत सारा आशा लगा लेते हैं, और जो 10-10 हज़ार कोइंस एक गेम में फेंक देता है वो क्या इतना बड़ा बेवकूफ़ नहीं है जो फ्री में एक गेम में आपके लिए इतना पैसा खर्च करेगा। आपने भी सुना होगा 500 कोइंस में तो लोग अपने व्हाट्सएप नंबर तक दे देते हैं। कुछ दिन पहले भी निभा यादव की एक वीडियो सामने आया था और सोनम यादव के बारे में निभा यादव का क्या कहना है, थोड़ा इस वीडियो को विचार करिए। खा दू मठवा दू कह के दोसर के आ आई बड़का इंग्लिश बाजे वाली बनी है। वो खुद दोसर के कहे बोले हमरा घर द्वार से पैसा ना दे, हमरा पढ़ा दू ना, हमरा खाइ लागी पैसा ना, हमरा ब्लैंकेट ओढ़ लागी ना आबे, हम हॉस्पिटल में भरना भेल छी तो वही लागी तोरा दोसर से ढवा मंगिए। आ तू आके तू लाइव में तू इंग्लिश झाड़िए, तू दोसर के गाड़ी दिए इंग्लिश में तू बोल बोल के बड़का तू अमेरिकन के औलाद भ गेलै, इंग्लिश में गाड़ी देवे लागी ज्वाइन करते इंग्लिश में गाड़ी देवे लगलै। सोनम हमर सिस्टर है, सिस्टर बन के हमर गला काटि लेलक, हमर जिंदगी बर्बाद कर देलक, हमर सिस्टर है। दुनिया भर में तो हम सिस्टर कहबा के तुम छाती पीट के कहली सिस्टर हवे, लेकिन हमरा उ डस लेलक। ये तो हो गया निभा यादव का कहना, पर सोनम यादव के बारे में लोग क्या कहते हैं आइए देखते हैं इस वीडियो में। तो एकरा चिन्है छी ने, सोनम यादव है टिकटॉक के बड़का छिहत्तरी। कथी कहै कनी सुनियो, एकर बात ध्यान से सुनियो कथी कहै। थाहा छ म यस्तो गर्न सक्दिनँ, मेरो फ्यामिलीको नै त भन न त्यसको कतिको सम्पत्ति छ, एकछिनमै खरिदेर हेराइदिएन भने अरुण निभा दुइटै मिलाएर भनिसो कतिको छ। सुन गए सोनम यादव छिहत्तरी, तोरा हम कहै छौ देखिए पैसा के ओते गर्मी नहीं देखबही, बुझली कि ने। तू पैसा केना के कमेने छी से सब जनता के था है, 100 आदमी के तू लूटने छी, बुझली कि ने। आर ओहो से नहीं हो तो कतऽ कतऽ जाइ छी, ओहि पर जे कटने हो दुनो ओनाहिते देखा रहल बा। देखियो फोटो में देखा दै छी अहाँ सबके, देख रहल छियै ई पैसा कमाय के एकर बड़का टेक्निक है, बुझलियै कि ने। पैसा कमाय छै तऽ कनी इज्जत से कमाओ, बुझलियै, ई रंडबाजी कऽ के पैसा नहीं कमाओ। तो आप समझ गए होंगे कि सोनम यादव के बारे में लोग क्या क्या कह रहे हैं। और सिर्फ यही नहीं, और भी लड़की है जिसने बहुत बड़ा बड़ा कांड किया है, लेकिन कुछ हमारे सामने आ जाते हैं और कुछ सामने नहीं आता है। जैसे कि आप सुधीरा मुखिया के कांड देख लो, अब तक के सबसे बड़ा कांड यही लड़की ने किया था, वो भी क्वींस के लिए। चलो एक और टिकटॉकर का वीडियो दिखाता हूँ जो कि लाइव में ऐसा बात करता है जो कि नहीं करना चाहिए था। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं?